एलॉय सेहो चेंज हेतै। ई साई पराडो के ओरिजिनल छै ने। एकरा हम साल भर के गारंटी देब। हमरे गाड़ी है, मॉडिफाई करवा रहल छै। ई बिरयानी लवर सब ले लेता। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ हमर जे बुलेट छै ने ओकरा कहलियै कनि मॉडिफाई करा देबै, कनि रिम तीम बदला देबै, एलॉयज तेलॉयज साइलेंसर हॉर्न तॉर्न किछु किछु कनि मनि छोट मोट चीज छै। तऽ सर्विसिंग करबैके सेहो डेट आबि गेलैए, तऽ सर्विसिंग कराबै आ मॉडिफाई करेबै। तऽ चलू अहूँ सबके लऽ चलै छी। दुनियाके सबसँ सुन्दर आवाज इएह छै, एहिसँ नीक कोनो आवाजे नहि छै। यौ यौ किछो देबै की? सबसँ नीक रिश्तेदार ATM छै। रिश्तेदार सब 100 रुपैआमे थाकि जाइ छै। आ देखियौ ATM से बढ़िआँ आवाज होइ छै किछो। फर्स्ट सर्विसिंग करवा लेलियै, सर्विसिंग कम्प्लीट भऽ गेलैए। आब मॉडिफाई करवा दै छियै कनि मनि, लोक सब कहै छथिन। सामने मॉडिफाई के दुकान छै, बातचीत पहिले कऽ लेलियै ने। चलू करवायल जाय। खल छै लगा ने, खोलि कऽ मारि सकै छी ककरो कि नहि? एहि खोलि कऽ मारल हेतै कि नहि? मरि जेतै घरमे। बम्फर के रस्सी अथी खोलि देबै यौ, पन्नी सब तऽ झाड़ू जेना लगै छै देखैमे। हँ स्टील कलर के, स्टीले कलर रहत देबै, सिंगल के सिंगल चेंज करियौ। ई कोन लॉन्ग पंजाब? लॉन्ग पंजाब में इसका फायदा है के प्लेट ही पर है लंबा सा ना, और जेन्युइन एग्जॉस्ट ना दिखा। लॉन्ग पंजाब जेन्युइन देखत। ऐसे कहीं बाहर निकला। हम अपना गाड़ी में ज्यादातर यहाँ लगे। लॉन्गे पंजाब लगबै छै अपना में। देख लीजिए जकर साउंड बेसी बढ़िया हेतै। साउंड तो आके शॉर्टे बोतल। हाँ हाँ सो सुयात कनी गियर में आयत भैया। हमरे गाड़ी है, मॉडिफाई करवा रहल छै। शॉर्ट पंजाब के देखियौ ने। बोतल पंजाब कथी कथी के एकर नाम छै? नाम नहि, साउंड के अंतर भऽ जाइ छै। साउंड के तो अंतर हेबे करतै। हाँ शॉर्ट शॉर्ट पंजाब ठोकि ठाकि कऽ भाइजी लगा देबे करतै। ठीक छै। औरो केकरो? हैं? औरो केकरो सुनो के? आओर कोनो छै एहन देखा दियौ। मिस्त्री सब कते डेढ़बै छै ने, तकरा कहै 2 महीना के लाबऽ पड़ता गाड़ी। 2 महीना से 4 महीना के बीच में केतबो बच्चा के 4 महीना के पहिले लऽ गेलक तऽ हमरा कहिया। अरे कहियो एहन किछु हैत ने, बता दे, सिखा दै छी। हॉर्न के दुनू एक जगह केना हेतै? हो अलग अलग जगह पर दुनू एक जगह आबि जेतै। एना ही लगतै हॉर्न ऊपर नीचा है। एगो उ नहीं है पत्ती ना। पत्ती नहीं तो तोहर समस्या छै ने। ऐसे थोड़ी अच्छा नहीं लगेगा ना ऐसे देखने में भाई। एना नहीं नीक लगै छै। ऊपर नीचा लगेबो तऽ सामने लगाबऽ। ओहोमे स्पीकरो दू रंग के छै, सेहो दिक्कत छै। एकर कवर निकाल देबै। हाँ तऽ कवर निकालि देबै तऽ ओकरा सामने लगैयौ, कहियौ हुनका। हाँ कहियौ नी ऊपर नीचा वाला कारबार नहीं चलत ने। चेक करबक ने भाई। हाँ ये देखियौ लाइट के बदलियौ यौ। सबके बना रहल छै, हमर बदल हमर बनेलियै कि अहाँके पूरा अहाँके अहाँके हमरा द्वारा दुनिया भरिके कस्टमर आयत। अहाँ चिन्ता किया करै छी शेखर बाबू? अहाँके हम बोर्डोके नीकसँ कऽ दै छी। शेखर बुलेट वर्कशॉप छै। हैया देखियौ, बुलेट एजेंसी अगर देखने हेबै ओहिके सामने। बाकी नंबरो हुआ ऊपर में छै। अनेरे फोन करके परेशान नहीं करबै, काज रहै तहने फोन करबै। अनेरे कथी लए फोन करत यौ अहाँके? हमर गाड़ी नीक बनायब तऽ अपने प्रचार है, आ खराब बनायब तऽ हम अगिला वीडियो इहो पोस्ट कऽ के दऽ देबै जे खराब काज करै छै हिनका लग नहि है। नीक बनायब तऽ हम ओहो लए काज कऽ सकै छी। शेखर बाबू अपने भीड़ जाइ छथिन, स्टाफ राखै छथि तैयो। हम अहीं जे जे कहलहुँ हेँ सएह सब हम लगा रहल छी। अहाँ जे रिकमेंड केलहुँ हेँ, स्टार्ट करऽ पड़त। देखियौ, पहिले ई कलर छलैए, आब ई कलर भऽ गेलै। एतऽ लगतै पार्किंग में लग। हॉर्न सेहो चेंज भेलैए, डबल स्पीकर भऽ गेलै सिंगल स्पीकरसँ। बजा कऽ देखेला तहने आवाज बुझबै केहन छै। ध्यान देंगे, ध्यान देंगे बहनों भाइयों, ध्यान देंगे। हमारे बजाज मोटरसाइकिल के शोरूम श्री बजाज, श्री बजाज पंडौल मेन दूटा स्पीकर सिंगल के बढ़ा कऽ। आया है इस चैत्र नवरात्रि एवं रमजान के शुभ सोझ कऽ दहक ओकरा। दिनांक 23 मार्च से लेकर हॉर्न बजा के दिखाओ। 26 मार्च 2023 तक छोड़ दिया। लोन मेला एवं एक्सचेंज मेला में आइए और न्यूनतम डाउन पेमेंट पर आसान किस्तों के साथ कम से कम ब्याज दर पर बजाज की गाड़ी हाथों हाथ फाइनेंस करवाकर अपनी एलॉयज सेहो चेंज हेतै। एलॉयज हैया 3S तलवार। कनि खोलियौ तऽ यौ बाहर देखा दियौ। एलॉयज सेहो चेंज हेतै। महालोन मेला एवं एक्सचेंज ई मेला। साई पराडो के ओरिजिनल छै नहीं हो भैया? हैं, 100% गारंटी छै, जेन्यून। साल भर के हम हिनका ला दऽ रहल छियै, दोसर ला तऽ किछु नहि दै छियै। नहि, ई तऽ वीडियो बड़ आदमी देखत, तहन कहियौ। एकरा हम साल भर के गारंटी देब। साल भर के गारंटी दऽ रहल। एकटा उमर छै पीस राखल। रमजान के शुभ अखन फिलहाल कंपनी स्पोक देने है एलॉयज लगबे। ई रिम के खोलि कऽ, स्पोक खोलि कऽ एलॉयज दै के छै। हवा कहाँ निकाला? हैं? वही निकालेगा। बनाइएगा ना। दुनू लऽ कऽ लेबहक ने। रिम हटा कऽ एलॉयज लगला के बाद केहन लागै छै देखै छियै। अखन तक इंस्टॉल नहि भेलै। ठीक है सर, ठीक है। इंस्टॉल होइके इंतजार करै छी। अखन एकटामे लगले छै, ई पछिला चक्काके काज भऽ रहल छै। पागल लड़का, ओकरा कहले ब्लूटूथ लेलक, ओकरा से फरिया। आप केकरा बोलिए? अपने घर में जाइए, जैसे इंस्टॉल करे के पड़तै। मोटरसाइकिल मात्र 6,999 रुपया के डाउन पेमेंट पर, पल्सर 125 मोटरसाइकिल मात्र 11,999 रुपया डाउन पेमेंट पर, पल्सर 150 मोटरसाइकिल मात्र 9,999 रुपया के डाउन पेमेंट पर और पल्सर 220 मोटरसाइकिल मात्र 29,999 रुपया के डाउन पेमेंट पर गाड़ी। ई देखियौ भैया, हिनका लग एलॉयज सब अवेलेबल रहै छै। हमरा हालांकि पसन्द नहि पड़ल, मतलब लगेलाके बाद नहि नीक लागल। ई मर्सिडीज एलॉयज बहुत फेमस छै और जे कहबनि से अवेलेबल करा देता। कनि अहाँ अन्दर जो ने, कनि एक दूटा लाइटो देखा दियौ ने सैंपल। कस्टमर अहाँ लग आयत देख कऽ। हाँ, कनि मनि देखा दियौ। हेडलाइट जेना बॉस वाला देखियौ, बॉस वाला बड़ फेमस। सर, अपना दुकान में सारा कुछ अवेलेबल भऽ जायत। नहीं रहत तो हम अहाँके अवेलेबल करवा बॉस देब। वाला कनि हेडलाइट देखियौ, बड़ फेमस सब ठाम। लेल जाय, लेल जाय। हैया देखियौ, ई हेडलाइट अहाँके बुलेट में बहुत बेसी फेमस, हर जगह देखे ला भेट जायत। बॉस के हेडलाइट छै और जे सर अहाँके रिक्वायरमेंट रहत, एसेसरीज, पार्ट्स, सर्विसिंग, मॉडिफाई, जे अहाँके हाँ, जेन्यून चीज के की गारंटी छै? जेन्युइन सर, पार्ट्स भेटत। एकदम जेन्यून भेटत। सब भेटत। तऽ दावा ठोकि कऽ कहि रहल छियै। एकदम दावा ठोकि कऽ हाँ, कह तऽ रहल ई- छी। ई- और एकटा बात कहब सर, जेन्युइन पार्ट चाही तऽ ओहिमे सर 5% लेस हैत, कियाकि हमरा अपने 10-12% भेटैए। अगर अहाँ कस्टमर, अहाँ खुद कहबै कि हमरा 10% दियौ, 20% दियौ, तखन तक दुकानदार तो मान लिअ चोरी करबे करतै। मतलब जेन्युइन चीज देबै। जेन्युइन चीज देबै और मतलब जेन्युइन मतलब दाम लेब। 2 रुपया बेसी लागत अगर मानि लिअ आन ठामसँ, तऽ ओहि लए नहि छै, लेकिन चीज अहाँके 100% जेन्युइन भेटत। हॉर्न वगैरह सब जे चाही सब भेट जेतै। जे किछु अहाँके रिक्वायरमेंट रहत, सब भेट जायत। देखियौ, अहाँके हम यहाँके दिखाबऽ चाहै हॉर्न वगैरह जे होइए, रखबै छै। हमहूँ लगबेलहुँ हेँ हॉर्न तॉर्न, जे मतलब हमरा जे बुझायल लगबै छै ओकरा। अखन धीरे धीरे हमहूँ करै मॉडिफाई, कियाकि 10 दिन नहि भेलैए बाइकके। हैया देखियौ, रॉयल एनफील्ड के। सर, बरसाती वगैरह जतेक एसेसरीज लेगा हैया देखियौ, वगैरह सारा अहाँके किछु छै अपना लग। हैया बड़का बरसाती। ई बाइक हम अहाँके मॉडिफाई केलहुँ हेँ और देख सकै ई छी। डेंट से लेके पेंट से लऽ कऽ हर काज ई केने छियै एहिमे और मिनिमम से मिनिमम कॉस्ट आयल छै एहि पर लगभग 40,000। इएह अहाँ दोसर जगह कतौ करायब, नाम किनको हम नहीं बदनाम करबै, नामी बढ़िया लंग करायब तो सर यही यही चीज के, यह काज के लगभग अहाँके 60-70 हजार रुपया लागत। मतलब 15-20 हजार अहाँ बचा देबै। एकदम सर, हम मिनिमम कर रहल छियै, ओ सब अहाँके 80,000 70,000 टका लागै छै। चलू, मतलब बुलेट के ए टू जेड काज अहाँ कऽ सकै छी। जी सर, जी सर। चलू, धन्यवाद हम अहाँके। हैया देखियौ, हिनकर नंबर हैया छनि, कॉलिंग नंबर, व्हाट्सएप नंबर हवे दुनू। रॉयल इनफील्ड एजेंसी छै, बजाज एजेंसी, टाटा मोटर्स के सामने पंडौल रोड में। और ई साइलेंसर वगैरह, ई लॉन्ग पंजाब, शॉर्ट पंजाब, इंदौरी, वो सब इनका जानकारी है बेसी बढ़िया से। हमर तऽ काज भऽ गेल है, हम तऽ आब निकलै छी। हैया देखियौ, एकटा एलॉय इम्हर जे हम फिट करबै वाला रहियै, हमरा नहि बढ़िआँ लागल तऽ हम अथी कऽ देलियै। कनि खोलि कऽ देखा दहो, कोन कंपनी छै सेहो देखा दै छै ने। साई पराडो के अहाँके ओरिजिनल है। एहि कात से, एहि कात देखियौ, हैया ई ओरिजिनल एलॉय होइ छै साई पराडो के। हँ, ई हमरा मे लागै के छलैया, हमरा नहि पसन्द पड़ल और हालांकि बहुत नीक लागै छै, लेकिन हमरा लागल जे कनि दिन यूज करबाक चाही। तऽ कनि दिन हम यूज करबै इएह स्पोक वाला, फेर ई लगायल जेतै। तऽ चलू, तहन ई ब्लॉग के एतै अंत करै छी। शेखर बाबू, एक बेर कस्टमर सबके अहाँ आग्रह। कस्टमर सब अहाँ लग जरूर एता, अहाँ चिंतित नहि हैब, ठीक छै? ई वीडियो बिरयानी लवर सब लए। देखियौ, स्पेशल बिरयानी छै, ऑमलेटसँ कवर कयल गेल छै। वाह, बड़का पीस छै, बड़ गरम छै। देखबै छी निकालि कऽ। गरे नहि भेट रहल है कतऽ पकड़िए। देखियौ, बॉइल्ड आलू, चिकन के पीस, एकटा है टांग मुर्गा के, बड गरम छै। पत्ता में तेजपत्ता है। देखियौ, देखबै छी, है लेग पीस। उठा कऽ देखा देने, विश्वास नहि है, बड गरम छै। देखियौ, ई बिरयानी लवर सब लेल। सर्विसिंग भऽ गेलैए तऽ बिरयानी धऽ दै छियै, बेसी बढ़िआँ रहतै।